प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा अहाँ सबके बीच आइ देवउठान एकादशी के महत्व और वर्णन लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। नीक लागत तऽ लाइक कऽ देबै आओर हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। तऽ चलू सब गोटा सुनै छियै। कार्तिक शुक्ल एकादशी के देवउठान एकादशी कहल जाइत यऽ। अखाढ़ शुक्ल एकादशी के विष्णु भगवान सुतै छथिन। भादव शुक्ल एकादशी के विष्णु भगवान करोट लै छथिन आओर कार्तिक शुक्ल एकादशी के दिन उठै छथिन। तेँ ई एकादशी के देवउठान एकादशी कहल जाइए। मान्यता अछि जे व्रतमे सबसँ पैघ प्रसिद्ध व्रत एकादशीके मानल गेलै हँ। एकादशी सालमे 24टा होइए, लेकिन ओना गिनती करबै तऽ 26टा एकादशी होइए। एहि दिन अन्न खेनाइ वर्जित रहै छै। जे सब व्रत नहि कऽ सकै छथिन ओसब रोटी खाइ छथिन। चावल, प्याज, लहसुन, मड़ुआ, मसुरी, दालि ईसब खेनाइ वर्जित रहै छै। अपना सबके मिथिलाञ्चलमे प्रबोधनी एकादशी यानि देवउठान एकादशीके दिन भरि दिन उपवास कऽ साँझ खन बीच आँगनमे सिन्दूर अथी अष्टदल कमल बनायल जाइत यऽ। अष्टदल कमल बनलाके बाद चारू कात गृहस्थ परिवारके जतेक सामान घरक होइए सब बनायल जाइ छै। ओहिमे सिन्दूर लगा देल जाइ छै। आओर सामान की सब बनै छै सेहो सब कहि दै छी। हर, हरबाह, सलखी, चेरिया, पानिभरनी, कोठी, बखारी, पेटी, किताब, कापी, पेन, भतरन्हा, दलिरन्हा, छोलनी, करछ, लोहिया, बाल्टी, सूप, चालनि जतेक घरक सामान होइए सब बनायल जाइ छै पिठारसँ आ सबमे सिन्दूर लगा देल जाइ छै। सलखीके हाथमे झाड़ू बनायल देल जाइ छै। पानिभरनीके माथपरमे पानिके बाल्टीन देल जाइ छै। तऽ जेहन होइ छै सब बनायल जाइ छै। आ तहन छै अष्टदल कमल परमे एक पीढ़िया राखि कऽ पीढ़ी परमे सिन्दूर पिठार लगा कऽ चारू कात कुसियारसँ मण्डप जकाँ बनायल जाइए। आओर चारू कोन परमे चौमुखी दीप जरायल जाइए। आओर लाल कपड़ा परमे बिछा कऽ भगवानके बैसायल जाइ छनि। आओर बैसायल जाइ छनि आओर हुनका धूप दीप आओर लाल कपड़ा परमे बिछा कऽ भगवानके बैसायल जाइ छनि। आओर बैसायल जाइ छनि आओर हुनका धूप दीप नैवेद्य चाननसँ हुनका पूजा कयल जाइ छनि। अल्हुआ सुथनी सिंघार हुनका प्रसाद भोग लगायल जाइ छनि। तुलसीमे जरगेनाके फूलसँ पूजा होइ छनि। आओर ओहि दिन गोसाउनि घर सेहो होइए। गोसाउनि घर केलाके बाद भगवानके विधिवत हुनका पूजा केलाके बाद हुनका उठायल जाइ छनि। भगवानके उठेलाके बाद फलाहारी करैए, व्रती फलाहारी करैए। आओर प्रातःकाल दोसर दिन प्रातःकाल निवृत्त भऽ नित्यक्रियासँ निवृत्त भऽ विष्णु भगवानके विधि विधानसँ पूजा केलाके बाद ब्राह्मण भोजन करा दान दक्षिणा दऽ तहन फेर अपने पारण करै छथि। तऽ इएह एतबे हमरा जानकारीमे यऽ। अगर किछु गलती सलती भेल हुए तऽ क्षमा करब। फेर मिलै छी अगिला वीडियोमे, ताबे तक जय मिथिला।